अहूँके नहि भेटलै आ कुछ घर नहीं, चलो देखा दो। घर द्वार हमार सब गिरल पड़ल है। मुखिया जी के कहे तो कोई हमको भूख वोट दिया है, हम देगा करेगा, वो फकीर के नहीं करेगा, कुछ नहीं करेगा। अपन सरपंच मुखिया के कहो जाके, सरपंच है, वार्ड पंच है, तकरा कहो, बोलू हम नहीं कुछ नहीं करेंगे। तऽ ई 12,000 टाका जे पैखाना लए भेटै छै, सेहो हमेशा ककरो कुछ नहि नहीं। भेटै? कुछ नहीं। कुछ नहीं। कुछ नहीं। किछु किछु लए कुछ पैसा नहीं नहि? जाता है गाछी लेटन करने के लिए, गाछी वृक्षी जाता है, बेटी पुतहु सब। तऽ सब गोटे जाइ छियै गाछिए मे? गाछी है, हाँ, बाभन के ककरो गाछी। घर मे नहि छै अहाँ ककरो सबके नहीं छै। पैखाना? चेक कर लो अहाँ, हमरा तऽ कुछ मुखिया जी नहीं। की कहै छै? जाइ छियै अहाँ सब गोटे मिल कऽ मुखिया जी लग? दिया रहे से तऽ कहै छै तऽ कोनो हमरा ललकार के वोटमे भगाबै छै। जीतै कहिया? कहै जे हुआ अपन तकरा कहो। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में हम अहाँ सबके एखन स्वागत कऽ रहल छी खजौली ब्लॉकसँ, खजौली ब्लॉकके रसीदपुर पंचायतसँ और ई गाँवो रसीदपुर छै। बता दी कि हमर सबके कहियो मुखिया जी कार्यक्रम बहुत जोर शोरसँ चलैत छल और कोरोनाके जे सेकेंड वेव आयल, ताहिके बाद कनि एहिपर रोक लागि गेल, लेकिन फेरसँ हमसब जमीनी हकीकत जानऽ लेल जे ई मुखिया सबके जे चुनाव होइ छनि और जनप्रतिनिधि बनि कऽ जहन ओ सब सामने आबै छथि तऽ कतेक लोक लेल काज करै छथिन, कियाकि हुनका सबके काजे छियनि जे अपन पंचायतमे जमीनी स्तर पर काज केनाइ। तऽ ओ लोकसँ बाते कऽ कऽ पता चलैत अछि जे कतेक काज ओ सब अपन लोक लए, अपन पंचायतक, अपन परिवार लए केलथि हेँ। हालाँकि कॉन्स्टिट्यूशनमे एक दूटा लाइन छै, the by the people and for the people, मतलब लोकक द्वारा आओर लोकक लेल। लोकक द्वारा तऽ ओसभ जरूर चुनल जाइ छथि, पर लोकक लेल कतेक काज करै छथि से तऽ लोके बता सकै छथि। एतुका मुखिया छथि कुसुम कुमारी आओर ओ 10 सालसँ छथि आओर बता दी कि हिनका सबसँ आब पूछि कऽ पता चलत जे ओ कतेक काज केलथि हेँ 10 सालमे आओर आगू जनता जनार्दन की चाहै छनि, जे फेरसँ ओ मुखिया बनथि या केओ हुनका जगह पर दोसर आबनि। कुछ नहि देलक है। की नाम है काकी अहाँके? हमर नसमा, नसमा खातून। तऽ किछु काज नहि केलथि हेँ मुखिया जी? किछु नहि। कहिया अहाँ सबके कैला काज करू? हमरा कोनो आब मुखिया बनैके यऽ से? नहि, आब नहि बनबाक छनि? नहि, हमरा हमरा कोनो समाज छी। हमरा सबके कुछ निपुतर नहि। छी, हमर घर खसल कनि जाइए। काकी, एक एक कऽ कऽ पहिले हिनका बाजि लेबऽ दियौ तहन। हमरा नहि घर देलक, नहि हमरा लेटरिन देलक, नहि हमरा कल ला पानि ला तरसै छी एक रत्ती से नहि दैया, कोनो चीज नहि केलक हमरा। तऽ अहाँ सबके एहि टोला मे ई प्रधानमंत्री के जे आवास योजना छै, ताहिके तहत ककरो घर ला पाइ नहि भेटलै हँ? नहि। नहि, मुँहगर सबके देख देख कऽ, मुँह देख देख कऽ दै छै। अच्छा, मुँह देख देख कऽ दै छथिन, सेहो काज करै छथिन। लाली लागल रहै है ने, ओकरा दै। की नाम है काकी अहाँके? हमर सकीना खातून। की कहै छलियै, की दिक्कत? दिक्कत या बेटी या, हम राँड़ मसोमात छी, निपुत्तर आदमी छी, भीख दुख मांग के खाइ छी। एकटा गिरी नहि यऽ हमरा घर दैया। हँ, 3 बेर आयल है घर आ नहि देलक है। के घर छी? हाँ, हैया ई, हैया ई गिरलहबा, तब ई घर बान्ह लिअ। नहि रहऽ वाला यऽ, तब ई घर मांगि चाँगि कऽ, दाना उना बेच कऽ तब ई बान्ह लिअ। तऽ बुझलियै? आ प्रधानमंत्री आवास पानी योजना मे नहि भेटलै घर ला पैसा? नहि। आ पानी पियला कल कहलकै से देबौ, से अभी तक नहि कल देलक है। से हुनका कल, हुनका कल पियै छी आ गैर बात सुनै छी। बुझलू, 15 साल से। ई नल जल वाला काज भेलै एहिमे? नहि, पानी नहि आबैया कल मे। नहि आबै छै? नहि। खाली टोटी लागल हाँ छै? टोटी लगल यऽ। अच्छा, तब मतलब ओ 15 साल मे किछु काज नहि कोनो केलथि? काज नहि केलक है। नहि नहि, कोनो काज नहि। की नाम है अहाँके? गुलशन खातून। गुलशन खातून, अहूँके नहि भेटलै आ कुछ घर ला नहीं। पाइ? चलो देखा दो। घर द्वार हमार सब गिरल पड़ल है। मुखिया जी के कहे तो कोई हमको भूख वोट दिया है, हम देगा करेगा, वो फकीर के नहीं करेगा, कुछ नहीं करेंगे। अपन सरपंच मुखिया के कहो जाके, सरपंच है, वार्ड पंच है, तकरा कहो, बोलू हम नहीं कुछ नहीं करेंगे। तऽ ई 12,000 टाका जे पैखाना लए भेटै छै, सेहो हमेशा ककरो कुछ नहि नहीं। भेटलै? कुछ नहीं। कुछ नहीं। कुछ नहीं। किछु किछु लए कुछ पैसा नहि? नहीं जाता है गाछी लेटन करने के लिए, गाछी वृक्षी जाता है, बेटी पुतहु सब। तऽ सब गोटे जाइ छियै गाछिए मे? गाछी है, हाँ, बाभन के ककरो गाछी। घर मे नहि छै अहाँ ककरो सबके नहीं छै। पैखाना? चेक कर लो अहाँ, हमरा तऽ कुछ मुखिया जी नहीं। की कहै छै? जाइ छियै अहाँ सब गोटे मिल कऽ मुखिया जी लग? दिया रहे से तऽ कहै छै तऽ कोनो हमरा ललकार के वोटमे भगाबै छै। जीतै कहिया? कहै जे हुआ अपन तकरा कहो, से कहो। हुनका कहलनि, वार्ड पंच के कहलनि। वोट लै काल मे आबै छथिन? हाँ, वोट लै बेरमे आबै है तऽ हम सुनबो। वएह चलते जे करो तकरा हमरा सुनके, हम सुन तऽ जाइल जब नहीं बुझते हैं तब आप जकरा मन भेल तकरा देली। तब बोलू हमको में नहीं दिया वोट, हम नहीं करेंगे कुछ नहीं। आ जीतो मुखिया जी। आ जीते हुआ है। फेर जीतथिन वएह? हुआ है। आ तब कोई नहीं दिया है वोट, नहीं हम पैसा दऽ दऽ करेंगे। कऽ वोट जीते छै। 9 नंबर का कोनो अथिए नहीं है। की नाम है दाया? हमर सहनाज खातून ना बेटी, हम तऽ समाज के वृद्धो पेंशन नहि मिले, की कहू जा। नहि कुछो कहब। तऽ पाइ पाइ कौड़ी के नहि भेटै छै? बेटा से जानबे करै छै केकर के होइ छै। पेंशन भेटै छै अहाँके? नहि। सेहो नहि? नहि। तऽ ओ तऽ सरकार के तरफ से डायरेक्ट आबै छै, तऽ ओहि लए नाम ताम अप्लाई केने रहियै? 3 बेर अप्लाई केलियै ने बेटे के, लाल कलर मरा के चलि आबै छै। तैयो मे नहि भेटै छै। सब कुछ ला मुहताज। मुखिया जी अपन 15 साल के कार्यकाल में एको बेर एलथि है इम्हर जे कथी ला? टोला में नहि, घुमि कैला कऽ एतै? देखऽ लए? कैला एतै? जे सब नहि देलको शेर भऽ गेलै तऽ केला एतै? आ वोट काल में आबै छथिन मांगऽ लए जे ओ मने नहि हमरा आबै वोट छै, देब ओ या नहि आबै छै, मैनेजर के भेजै छै। मैनेजर के भेजै छै। हँ, रुपैआ पर उझेल उझेल दै, जे वोट दै तकरा दै छै। दलाल के। अहियो बेर अहाँ सब कहि रहल छियै वएह जितथिन? हँ, वएह जितथिन। दलाल के भेजै छै, अपना नहि आबै तऽ छै। अपने रुपैआ रात में छीटे है, जीते है। काज किछु नहि। कुछ नहीं, रुपैआ छीट छीट के लेलक। रुपैआ छीट के जीत जाइ छथिन। हाँ, रात के आबे है, रुपैआ छीट दै छै आ अपन जात बरन के आबे। अहाँ सबके कोटा में चाउर गहूम सब भेटै छै? राशन कार्ड हाँ, छै? गहूम चाउर सिर्फ भेटैया, नहीं तऽ नहि एगो कल, नहि लेटरिन, नहि घर, नहि द्वार। चल दिखा दे, हम चुए घर में हम सुता रही बाल बच्चा लोग के। चलो दिखा दे। कोनो मदद मुखिया जी तरफ से कोनो मदद? कुछ नहीं। सबके वृद्धा पेंशन मिलै है, जकरा मास्क लगा लिअ। कुछ नहीं देलकै हमरा। चलो ने, हम तऽ कहियै आबो ने चेकिन हम दियै, बता दियै। घर दुआर हमर सब गिरा है, लिख के लऽ गेल एक बेर आ नहि देलक साफे नहि। तब हार के अपने वा मरैया वाला खर वाला वा छाड़ के वा बाल बच्चा लऽ के गुजर करी यहाँ लगा। सबके नाम लिखायल छै ओतऽ आवास योजना लए, पैसा लए? अहाँ सब अपने जाकऽ कहने छियनि कहियो मुखिया जी के? हाँ, कहले ही नहि, उ कान पर ढेला दऽ के झाँप हमरा कोनो मुखिया में आब जीते के जीते के। हाँ हाँ। हुनका नहि जीतऽ के छै, हुनका नहि करथिन। जीतते तऽ वएह। जैसन आदमी रहे ओकरे देख देख के सब कुछ दै छै। यहाँ पर नहीं पानी पियला, नहीं बाथरूम, नहीं कुछो। घर द्वार 15 साल में आए तलक दाना कोपन कुछो नहीं मिलल है। 7 परिवार छी, 7 बच्चा है, खरीदिए के खाइ छी। अभी तलक कुछो नहीं दैया, सब कुछ से एकदम ई छी। एते बड़का जे लॉकडाउन छलैया तऽ एहिमे कुछो नहि, तऽ एगो मास्क, नौकरियो चाकरी छूटि गेल कुछो छलै। नहि, सब छूट गेल नौकरी वोकरी। एगो मास्क, एगो साबुन बस, उसके उसमें हमहूँ दऽ देबै तऽ बस इएह कमी छै। नहि कल आयल, नहि घर आयल, कुछो नहि आयल। मनरेगा वाला में कोनो काजो ताज भेटलै इम्हर मनरेगा कुछो वाला नहि में? भेटल है, कुछो नहि भेटल है। दाना कहै छै जे बच्चे के पीछे 20 किलो के 30 किलो के दै छै, सेहो नहि मिलल। आ उस प्रधानमंत्री के तरफ से छलै ने जे 100 दिन के काज के कार्ड बनै छलै, सेहो सब नहि बनलै? बनल है, ओहो सब अभी तलक नहि आयल है। की होइ छै, एक बार देखे नहि आबै छै। सरपंच, मुखिया, वार्ड पंच कोई भी नहि घूम के आबै छै। अहाँ सब जाइ छियै? एक कनि एक बेर एक एक कऽ कऽ एक एक कऽ क्या जाइ छियै शिकायत हमसब करऽ जाइ लए? छियै, अगर कुछो बोलक जाइ छियै, कहै छियै ई बात तऽ कहै जे चल आबै छियौ। आब ओ कल अयतै, परसू अयतै या तरसू अयतै, ओ कोइ पता नहि छै। तऽ फिर दोबारा की करऽ जइयै? तऽ किया तमसायल छथि? अहाँ सब वोट नहि दै छियनि हुनका? वोट भी दै छियै। जीतै जकर ई रहै तऽ ओ तऽ जीतबे करै छै। जीतऽके बाद तऽ बोलबे करै छै जे आब हम अपन ही भऽ गेल। तऽ आब ओकरा की कऽ सकै छियै? हँ, कल मांगलियै कि नहि मांगलियै? अभी तलक पानी पियला एक कोस जाइ छै, दूसरे दूसरे के कल पर जाइ छियै तऽ ओ सब बात कहैया, ई कहैया। की कहू आब, बोलू। के गारि दैया, के मारैया? कल वाली। पानी कल वाली सँ। अच्छा, कल जतऽ से पानि आना जाइ छै? हँ। आ तैयो मुखिया जी के सुनवाई नहि होइ छनि? जाइ छियै कहऽ लए? कोर पकड़ के। देखियौ, एगो खाता खोललियै दीदी, बुझलियै? मुखिया जी खोलबेलकै मजदूर वाला। जीत लै छै, जीतियो जाइ छै। मास्क माउस नहि यऽ। साड़िये लपेट लिअ चाची। कोरोना कोरोना गेलै या नहि काकी, कनि ध्यान राखय पड़त। अपने बचबै तहन ने मुखिया वोटो जी। वोटो दऽ कऽ जिता दै छै तऽ एको बेर नहि आबै है टोलामे देखऽ ला जे के मरलै के जीलै। हमरो सबके परिवार छै 15 गोराके आ एते एक बित्ता घर घरारी नहि है दीदी। तोरे मोरे से जकरे माया लगलै तऽ एते देलकै बसऽ ला आ घर आइ तलक नहि एलैया। ककरो नहि, आ अहोमे पानी नहि आबैया। इम्हर तऽ हम एते दूर एकोटा कनेक्शन नहि ओतऽ है हमर आ घरो गिरल है, एते घर नहि देलक। आ बेटा एगो विकलांग है, ओकरा पैसा मिलै छलैया। आ खजौलीमे जे 1100 कि 1200 हाथ से देलकै, तहिया से हमरा बेटाके विकलांगके पाइ नहि मिलैया, बुझलियै? किछु नहि अहाँ सबके, नहि पैखाना, नहि घर ला पैसा, नहि कुछ नहि। कथू कुछ ला? नहि। एते लोकके दीदी घेर देलकै या दुआर देलकै या कुछ नहि। कोटा मे भेटै छै? हाँ, कोटा मे मिलैया। घर वाला है दुखियारी, बुझलियै? गरीब आदमी, नहि खेत नहि पथार, मजदूर वाला नहि कर। कमाइ छी तऽ खाइ छी, नहि कमाइ तऽ भूखे रहब, बुझलियै? से बात है, बुझलियै दीदी? बेटा एगो विकलांग है, बुझलियै? एकटा बेटा के चारिटा पाँचटा धिया पुता, एकटा बेटा के चारिटा धिया पुता आ ई दाना वाला काटने है देने। आइ गाँव में जिता के मुखिया के कोन फायदा है? 5000 रुपैआ लऽ लेलक घूस आ घरके नाम आया आ से हमर घर बेच 5000 टाका के लऽ लेलक? वएह लऽ लेलक। ओ अथी घर के पैसा दियाबऽ। हँ, घूस दैया, बुझलियै? आ सबटा हमरा लऽ लेलक। के के मांगे छै ई घूस? मुखिया जी अपने की केओ और? आब ओहिमे अहाँ दलाल छियै, ओ दलाल छै, चमचा मांगे है। चमचा सब मांगे। हँ, बुझलियै? हैं, कुछ नहि है। हमर कनियो छै भाषण करत। पैसा नहि देबै, नहि, कियाकि नहि। ओ घूस हँ, छियै, ओ नहि घूस दै के छै। प्रधानमंत्री फ्री में दऽ रहल फ्री मे छथिन, दै तऽ है। घूस दऽ कऽ नहि आ तब लै के लोग छै। रुपैआ लै है, बुझलियै? आ विकलांग बेटा है तकरो वृद्धा मिलैया, भीख मांगैया पटना मे, आ से हमरा बेटा के नाम काटि देलक, बुझलियै? देखबै तऽ माया लग जायत बचबा के देख कऽ। जलो मे कतौ पानि नहि, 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 नहि आबैया पानि, बुझलियै?